साला देखै छियै कामो धामो करऽ नहि अबै छै। साला अकेले खेत में हम करिते करिते साला हैरान हो गेल। डाँड़ पीठी साला पूरा दुखा जाइए, डाँड़ पीठी तबाह हो जाइए। बाबु फुल कमाइ छ? हाँ फुल कमाबै छी तऽ कथी कटिए फूल के। म बुवा एउटा कुरा भन्छु। कथी कहब कह न। म बिहे गर्छु। रे साला, अरे 4 दिन तू काठमांडू ने बैठ के अइले, साला अपन भाषा बिसरि गेली रे। हैं? सार देखन चश्मा पेर गेल। जय छो बा देखै छो सार गाड़ दियो देखै छो। ए म बिहे गर्छु। साला ई तोर के हौ? ई तोर के हौ? कोइ ओ my God देखै छो बा भाई हमर जट्टा भैया है। भाई हो कि भैया हो रे साले? भैया है। भैया है। हाँ। कथी कहे उ? 4 दिन लगेले काठमांडू, तू नेपाली के बुझाय सारा हम ज्ञाने गुरु भ गेली। नेपालीमा म धेरै बोल्छु, धेरै बोल्छु। हम सुनबे करै छी कि धेरै बोले से हम सुनबे करै छी। आ म बिहे गर्छु। बिहे करबे त कब तक करबे बियाह? नहीं बा एका बियाह नहीं कर साला जो से बिकवा दे तो। फेकुवाको बेटीसँग को बिहे गर्छु। हां फेकुवा के बेटी? हां फेकुवाको बेटी धेरै राम्रो छ, राम्ररी छ। साला फेकुवा के बेटी देख मुहो पनि हक दे साला के बियाह कर फेकुवा के बेटी जोरे। ए अस्ति भन्दै थियो के तपाईँ हमसम हुनुहुन्छ। एकरा बियाह सार बाजले सार मुह फोड़ देबो। सार के 2 लाख रुपया देले चलो साला उ छोड़ी सुंदर उड़ा के आलो ई खेत बेच के पीरा पड़तो। देखो ने चश्मा लगा के हीरो साला तोरा सब के लागी कथि बुझाओ के सार हम जान बेचलु रे। देखै छो मारी है तोरा के सामने मारी नहीं देखायो। बियाह कर चाहे कुछो कर तू भी उ बियाह करे तू बीच में नुसु करला कथि लागी रे? सार के मार न चश्मा पेर के हीरो बन। ओइ दिन चश्मा किनल से आखि न। हां तू भी नुसु करेला कथि लागी रे? उ केना बजे ने देखै छो गाड़ी खाली दे, खाली गाड़ी देत रहे साला तोरा दुनु के बीच में कथि तू दुनु के लपट न बीच में हमरा बुढ़वा अकेला घसेटी छ। बुवा सुन्नु न म बिहे गर्छु। फेकुवाको बेटी धेरै राम्रो छ। अनि उले भन्दै थियो के म काठमाडौँमै राख्छु। फेकुवा काठमाडौँमा रहे? त्यसको छोरीले भन्यो म काठमाडौँमै राख्छु। फेकुवा के बेटी काठमाडौँमा रहे है पढे हो जा? पढाइ गर्दैन, कथि करे? चटपट्टी बेच। चटपट्टी बेच है साला तोरा उ चटपट्टी बेच के गुजारा कर ले। तू तोर तूने कमाई छी ने धमाई छी तू काठमांडू में तू तोरा उ चटपट्टी बेच के गुजारा कर तू नंगा रहा के रे विवाह जाऊ के तोरा तोरा बियाह कर तू। बुवा केटी कतै हुन्छ त पैसा कमाउँछ। आय केटी कतै हुन्छ त पैसा कमाइहाल्छ। ए मतलब कतौ रहते लड़की रहे कमा ले पैसा कमाइहाल्छ। दै छो कनका दिन भेलो गेल ने ई सार खाली इंग्लिश झाड़ी हो नेपाली खाली। साला तू खाली सार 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 लट किला लगे मार सार मार सार सार तू किला लट लगेने छी खाली रे बा। आहा देखै छो केना सार तोरे पे तोरे देख कमा हाथ सार मारबो खींच के। झगड़ा नहीं कर न तू कहीं छोड़ न कहै छियै हम चल जेबो फेरो। देखै छियै बा ई नेपाली झाड़ी हो ज्यादा सार के बियाह नहीं करा जो दू कटा से दू कटा खेत बेचे वाला तू बुझाइ जुतरा के दोनों कथि बुझाइ छै हम तोरा सार मार देबो। खेत बेच के तोरा मार देबो सार। हम सार मार ओ my God मार देबो सार। हम खेत उत नहीं बेचे वाला छी सार। तोरा सबके काम करे को त हमरा तोरा खेत में मेहनत कर फूल में जो फूल कमा। हम सब आहा फूल कमा देखै छो बाबू केना करे हम सब दिन पानी पटाबै छी। ए साला तू भोर काम 4 बजे आबै छी तू सुतले रहै छै झूठ बाजबो तू पानी पटवाबै छै मोरते मुक्का से देबो हम। त्यति बात नटाल्नु के न बिहे गर्नको लागि आएको या तपाई नौटंकी गर्नुहुन्छ बुवा छोरा मिलेर? बाउ दू कटा सब जतो देखै छो हिंदी इंग्लिश बजियो नेपाली। ए साला हम खेत बेच के मार साले मार तू कटा साले तू तू खेत बेच साले तोरा सबके चक्कर में खेत बेचो साले भिखारी। ए छोड्नु त म बिहे गर्छु। दुनु के भिखारी बना। म बिहे गर्छु। ए बियाह करबे त ओते मन उक्तेला से बियाह होय है शांति से बियाह होय मन उक्तेला से बियाह होय। फेकुवाको छोरीसँग मलाई अरू केही छैन तपाईको धन सम्पत्ति छोडे। दै छो बाउ सार मार न नहीं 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 हम मार काला काला उ मार खिया तो मार खिया तो सार मार देबो सार के बाउ कुछ नहीं करू। दै छो बाउ सार कहि देखै ठीक नहीं होता हम छोड़ छी त हाथ बन्ने छी मार मार दे पछाड़ी सार पछाड़ी खाली हमरे मारी ओकरा नहीं मारा अभी ओकरा मारबे बाद में पुराना अखनी बाद में ओकरा मारबे खाली हमरे मार। तू हमरा मारबा न तू हमरा मारबा कत बियाह कर न तू हमरा मारबा कत बियाह कर बियाह लबर लबर निकल तू हमरा मारबा बियाह कहै छी कत कर बियाह फेकुवा के बेटी संगे ए ओ रे बा। में के लटकै छ नाम हंसा दे पहनिया तोरा कर बियाह करा दे जो वाला दुख दसे हो ए तो के पहनियामा के दिल हुँदैन दिल त सब में होई छोट रहे नम्हर रहे दिल त दिले होई सब के एक रंग दिल होई के हाम्रो पहाडतिरको केटीहरू बस्दैन मधेसमा हमरा पहाडिया मधेसिया से कोनो शिकायत नहीं ठीक है बियाह हैन म बिहे गर्छु फेकुवाको छोरीसँग म बिहे गर्छु ठीक छै तोरा फेकुवा के छोटी जोरे बियाह कर ने फेकुवा के बेटी तोरा जोरे बियाह करला बियाह एकदम केना अहिले भन्छु त्यो घरमा हाल्छ आ काइले र त दोसर छोरा जोरे चल जाए तू रे रे बीच में नहीं रहना ले सार तो चश्मा ले बक बक हीरो ने बनकी हीरो ने बनकी तोर छोट भाई हो हर हमेशा त गाली पड़ै छी कनि समझ न के कनि बोल खाली सार कहत रही खाली सार कहत रही काठमाडौँ कति खाली सारे चले सारे उड़े सारे खाए सारे पिए हो जाएगा गाली सुनवा न त तोरा छाती फाटि जेतौ हमरा नहीं सुने छाती हम फाड़ लेब त फेर हमरा खेत में काम के करत पहनिया से बियाह नहीं करे ट्रेंडिंग में चले है गाली होला के ट्रेंडिंग में त ट्रेंडिंग के कदम खाओ हम गाली नहीं परबा हमरा फेकुवा के बेटी जोरे बियाह करा देबा या नहीं करा देबा से कह सब बदल गेल तू हमारी नहीं आना ये ना अब नहीं आना सर देख हम बियाह के बात करै छी रे ए बात करै छी बियाह के बात करत देख बाबू इंग्लिश में क्या लगलो पे चार गो मधेश के चार गो घर द्वार घुर के चल गेलो हमरा हमरा पीत लहरती नहीं 400 ना दे देखि जो हम बड़ सै छी सर रे साले साले बात करै छी खाली हमरा मारा पड़ै छै ओकरा नहीं मारी छौ बड़का के एको बे पहनिया से बियाह कर दो न दो अरे जा कुट पड़े कुट ना मारे तू बैठ देखाइ अखनी के बात छै जब कबर बदले त घर में जा सकन बोझा जा पहनिया से पुतौ मलाई अरु केही नटंकी चाहिँदैन यो छोरा र बुवाको म छोरीसँग बिहे गर्छु हम फेकुवा के बेटी से बियाह कर लेब फेकुवा के बेटी कत रहे काठमाडौँमा रहन्छन् पहिले के ओकर घर कत है थाहा छैन उ फेकुवा के बेटी कथी करे है काम चटपट्टी बेच्छ काठमाडौँमा चटपट्टी बेचे है देखै छौ बाप चश्मा नहीं दे है ई सार के कहली रे बैठ न तू बैठ रे शांत बैठ न कोनो बोझा हम तो तो पीछ रे जान न जान हम नहीं जब बुवाले किनेको चश्मा हो के तपाईले किन्नु भएन हमरे कहल के धान छले बेच के किन देले कथी करी आ यो सानो छोरालाई त एकदम माया गर्नुहुन्छ म के हो तपाईको छोरा हैन तू बेटा छ म फेकुवा छोरीसँग बिहे गर्छु ठीक छै ठीक छै चटपट्टी बेचेर खुवाओस् या जे गरेर खुवाओस् म फेकुवाको छोरीसँग बिहे गर्छु अरू केही मलाई थाहा छैन फेकुवा के बेटी तोरा जोरे बियाह करला तैयार भेल छौ एकदम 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 अहिले नै घरमा घुसिहाल्छु त्यसलाई बुवा फोन गरेपछि फेकुवा के बेटी के पहिले बियाह भेल छले कि कुमारे है भन्दै थियो एउटा बिहे भएको थियो तर अरे साला अरे खानदान के पूरे नाम हसे साला बियाह के रात लड़की जोरे बियाह कर सब कल थूक के चट जेबे मरबे से कल तू देखला बाप कहै छलियो कल्ले तोड़ दिन्छु तोड़ देबे सार बियाह लेकिन छोरी से बियाह करी ए सार ए हम मन बजबे मसा बैठ रे साले बैठ न ए उठे देखला खाली हमरा मारा पर्यो कुरो गरेको थियो फेकुवाको छोरीले भन्यो म बिहे गर्छु अनि म पक्कै त्यहीसँग बिहे गर्छु नत्र भागिहाल्छु म छोरी बिहे त्यही छोरी बिहे